सब गोटे के नमस्कार करै छी। बिहारी खाना भनसाघर में सब गोटे के स्वागत अछि। आइ हम ई कटहर अहाँके काटि कऽ देखा रहल छी, बनबै छी सब्जी बनाए बाद में। तऽ ई अहाँके आब तऽ छोट फड़ अहाँके नहि भेटत, बड़का फड़ भऽ गेल। तऽ काटैसँ पहिले की करब, नेबो जेनाकि अछि ने, ई नेबो जेना अछि, तऽ नेबो अगर रहत घरमे तऽ नेबो पानिमे अहाँके ई कनि पानि अछि एहिमे गाड़ि लेब। ई नेबो लगा कऽ अहाँके हाथमे तकरा बादे काटब, देखा देलहुँ हँ ई। आ नहि अगर नेबो नहि हुए तऽ करू तेल कनि हल्का एक रत्ती नाम लए लऽ लेब, आ एना कऽ ई हाथमे कनिक लगा कऽ दुनू हाथमे एना कऽ नेबो या नेबो पानि या करू तेल एना कऽ पूरा लगा लेब जे लस्सा नहि लागत। तऽ अभी हम अहाँके कटहर काटि रहल छी। देखियौ ई कटा गेल कटहर, देखै छियै काँचे अछि एखन सब्जी वाला। आब एकरा ने जे फेर दू बेर तीन एक बेर जे अपन वएह करू तेल या नेबो पानि लगा लेब, दुनूमे से कोनो। नमहर अछि तऽ छुरीसँ तऽ नहि कटायत, तऽ ई हाँसूसँ हम काटि रहल छी। जेना एकरा पातरे पातरे अहाँके एहि तरीकाके एना कऽ पहिले काटि लिअ। पहिले ई छिलका की करब, एना कऽ पातरे पातरे में एना की होइ छै, सुविधा होइ छै छीले में। एना कऽ अहाँ हटा दियौ छील छील कऽ सबमे। आ ई जे बीच के अछि ने नेरहा, इहो हटा देबै। ई की होइ छै, सब्जी बनबै में सिद्ध नहि होइ छै, तऽ इहो हम हटा दै छियै। आब ई जेनाकि काटब ने तऽ फेर करू तेल हाथमे एक रत्ती या नेबो वाला पानि यहाँ लगा सकै छी, लस्सा नहि लागत। देखियौ ई अहाँके छील लेलहुँ हेँ। आब छील कऽ देखियौ ई पेटी अहाँके भऽ गेल। एकर अचारो यदि चाहब तऽ अचार देखा देने छी हम बना कऽ। तऽ ई छोटे छोटे पीस एना कऽ सब्जी लए अहाँ काटि सकै छी। आ ई जेना अछि ने तऽ एकरा ई कमरी सब, एकरा कमरी कहै छै, तऽ ई सब हटा देबै। आब आँठी जकाँ भऽ गेलै ने, ताहि दुआरे ई आँठीके खाली कोके आँठीके तऽ सब्जी नीक बनै छै। एहिना कऽ एहि तरीकासँ अपन सबटा जते बनेबाक हुए से बना लेब। ई लेकिन हटाइए देबै, एखुनकामे ई कोसा जाइ छै ने तऽ नहि अच्छा बढ़िआँ होइ छै। अपना गाछक लोकके अहिना एते टाके अपन छोटका बड़का अपन खाइत रहू, तऽ अपन खरीदुआमे खरीदुओ सौंस भेट जायत। ओना तऽ छील कऽ बेचै छै, लेकिन सौंस चाहबै तऽ भेट जायत। तऽ तीस अथी दऽ कऽ गरम मसाला दऽ कऽ सब्जी बहुत नीक होइ छै। कनि पाकल रहै छै तऽ तीसी दऽ कऽ सेहो अहाँके कटहरके सब्जी बहुत बढ़िआँ होइ छै। ई हम गरम मसाला दऽ कऽ बादमे बनायब, एखन खाली हम ई कटहर काटि कऽ देखा रहल छी। देखियौ आब ई सबटा बना लेलहुँ। हाथमे देखियौ एको रत्ती लस्सा अहाँके नहि अछि। अभी अहाँ अपन साबुनसँ या पानिसँ ओनाहिए धो लिअ। तऽ ई अहाँके बनि कऽ तैयार भऽ गेल।